हम मीनू झा उपस्थित छी पाबनिक चारिम दिनक कथा लऽ कऽ। चारिम दिनक कथा अछि सतीक कथा। अहाँ सभक अनुस्वारे जँ किछु त्रुटि बुझना जाय ताहिके लेल पहिनेसँ क्षमा चाहब। पुनः सभ गोटेके पबनैतिन सबके बहुत बहुत शुभकामना, बधाई, धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। ईश्वर सृष्टि करबाक इच्छासँ पहिने विष्णु, तखन महादेव आ अन्तमे ब्रह्माक रूपमे अवतार लेलनि। ब्रह्माकेँ सृष्टि करबाक भार भेटल। तपस्या बलसँ ओ अपन शरीरसँ देवता आ ऋषि-मुनि, मुँहसँ शतरूपा नामक स्त्री सहित स्वयंभुव मनु, दहिना आँखिसँ अत्रि, कानसँ मारीचि आ दहिना पाँजरसँ दक्ष प्रजापतिक जन्म देलनि। आब ब्रह्माक सन्तानो सभ सृष्टि करय लगला। मारीचक बेटा कश्यप भेलाह आ अत्रिक पुत्र चन्द्रमा। मनुकेँ दूटा बेटा प्रियव्रत आ उत्तानपाद, तीन बेटी आकीर्ति, देवहूति आ प्रसूति भेलखिन। प्रसूतिक विवाह दक्ष प्रजापतिसँ भेल। ताहिसँ 60 कन्याक जन्म भेल। ओहिमे आठ कन्याक विवाह धर्मसँ, 11 केर रुद्रसँ, 13 कश्यपसँ, 27 टा चन्द्रमासँ आ एक गोट सती नामक कन्याक विवाह महादेवसँ भेलनि। चन्द्रमा अपन स्त्री सभकेँ रोहिणीकेँ सभसँ बेसी मानैत छलखिन। तेँ बाँकी छत्तीसो बहिनकेँ हुनकर बहुत डाह होमय लगलनि। होइत छलन्हि। ओ सभ अपन पिता दक्षकेँ एकर उलहन देलखिन। दक्ष आसन जमाय चन्द्रमाकेँ बुझेबाक चेष्टा कयलनि, किन्तु ओ निष्फल भेल छल। दक्ष क्रोधसँ हुनका श्राप दऽ देलखिन, अहाँकेँ क्षय रोग भऽ जायत आ सम्पूर्ण शरीर गलि जायत। चन्द्रमाक शरीर दिन-दिन गलय लागल। ओ देवता सभसँ गोहारि लगौलनि, किन्तु कियो हुनकर रक्षा नहि केलखिन। अन्तमे ओ अपन साढ़ू महादेवक शरणमे गेलाह। ताबत चन्द्रमाक देह बहुत गलि गेल छल। किछुए बचल छल। महादेव हुनका अपन कपार पर चढ़ा लेलखिन। हुनक देह गलनाइ बन्द भऽ गेल। तखन दक्षकेँ एकर पता लगलनि तँ ओ दौड़ल महादेव लग गेलाह आ हुनका चन्द्रमाकेँ अपन माथ परसँ उतारि देबाक लेल कहलखिन। महादेव ई बात अस्वीकार कऽ देलनि। ओ अपन शरणागतक तिरस्कार नहि कए सकैत छथि। दक्ष प्रजापति तहिएसँ अपन जमाय महादेवसँ असौजन कऽ लेलनि। दक्ष अपन तामसकेँ देखबै लेल एक पैघ यज्ञक आयोजन केलनि। ओहिमे सभ देवता आ मुनिकेँ नोत देलनि, किन्तु महादेवकेँ छोड़ि देलनि। यज्ञ प्रारम्भ भेल। लोक सभ देखबा लेल ओम्हर जाय लागल। देवतागण अपन विमानसँ चलला सभकेँ अपन नैहर दिस जाइत देखि सती महादेवकेँ ओकर कारण पुछलखिन। सती जखन बुझलनि जे हुनके नैहरमे एतेक पैघ यज्ञ भऽ रहल अछि तँ ओ महादेवसँ बिना नोतो ओतए जाए लेल जिद ठानि देलनि। अन्तमे महादेव हुनका अपन सेवक वीरभद्रक संग नैहर पठा देलखिन। सती जखन अपन पिताक यज्ञ स्थलमे पहुँचली तँ कियो हुनका बैसहु तक लेल नहि कहलनि। सभ हुनका दिस ताकि-ताकि कनफुसकी करय लागल। अन्तमे जखन सती सभ देखैत-देखैत आ महादेवक निन्दा सुनैत-सुनैत असहाय भऽ गेली तखन सती धधकैत यज्ञकुण्डमे कूदि आत्मदाह कय लेलनि। स्वाभाविक छल जे हुनकर संग वीरभद्र ओतय भारी उत्पात मचबय लागल। दक्षक गरदनि काटि देलक। यज्ञ मंडलके तहस-नहस कऽ देलक। देवता आ मुनिगणके मारि भगौलक। महादेवके जखन पता लागल तऽ ओ ओतय पहुँचि गेलाह। हुनका क्रोधमे देखि देवता सभ कऽल जोड़ि क्षमाप्रार्थी भेलाह। ओ सभ कहलनि जे अहाँ के अपमानित करबाक दण्ड दक्ष पाबि गेलाह। आब यदि यज्ञ सम्पन्न नहि होयत तऽ संसारक अनिष्ट भऽ जायत आ बिना यजमानक जीने यज्ञ कोना हेतै, तें हेतु आब कहुना हुनका जिआउ। अंत मे औढरदानी महादेव पसीज गेलाह। ओ यज्ञ मे बान्हल बकरीक मूड़ी काटि दक्षक धड़ पर बैसा देलनि। ओ पुनः जीवित भऽ गेलाह। बो-बो करय लगलाह। महादेव के हुनकर नव बो-बो बड़ प्रिय लागल। ताहि सँ लोक महादेवक पूजाक अंत मे बो-बो बू करैत अछि। दक्षक यज्ञ समाप्त भेल, किन्तु महादेव बताह भऽ गेलाह। ओ सतीक शवकेँ अपन कान्ह पर लेने जतय-ततय बौआय लगलाह। विष्णु भगवान के ई स्थिति जखन नहि सहल भेलनि तखन ओ अपन चक्र सँ सतीक शव के काटि-काटि खसाबय लगलाह। सतीक अंग सब जतय-जतय भूमि पर खसल से सब सिद्धपीठ भेल गेल। विष्णु महादेव के पराश्रमक देलखिन। विष्णु महादेवकेँ पराशर्म देलखिन जे ओ कठिन तपस्या करथु, सती जखन पुनः जन्म लेती तखन ओ हुनका प्राप्त भऽ जेथिन। महादेव तखन कैलाश छोड़ि हिमालयक घनघोर जंगलमे जा तपस्यामे लीन भऽ गेलाह। ई छल सतीक कथा, आब अछि पतिव्रताक कथा, ओ सुनू। एकटा राजाके दू कन्या छलखिन। पहिल कुमरव्रता आ दोसर पतिव्रता। कुमरव्रताक अर्थ जे भरि जीवन कुमारि रहथि आ पतिव्रताक अर्थ जे अपन पतिएके सर्वस्व बुझथि तथा जीवन भरि हुनक सेवामे लीन रहथि। पतिएक आज्ञा अनुसार सब कार्य करथि। राजा पतिव्रताक विवाह एक राजकुमारसँ करैलनि। हुनका सासुर पठा देलनि। एक दिन एक सिद्ध योगी ओही वन देने जाइत छलाह। एक कौआ हुनका माथ पर चटक कऽ देलक। योगी क्रोधसँ कौआकेँ सराप दऽ देलनि। कौआ जरि कए भस्म भऽ गेल। साधु भीख मँगैत-मँगैत पतिव्रताक ओतय पहुँचलाह। पतिव्रताक कहलखिन, नंदन वन मे आगि लागि गेल छैक। ओहि वन मे हमर बहिनिक कुटी छै। ओकरा बचा कऽ आउ। ताबत हम तुलसीके बेढ़ दैत छी, तखन भीख देब। साधु हुनका डेरौलखिन, हमरासँ शीघ्र भिक्षा नहि देब तऽ श्राप हमरा अहाँ शीघ्र भिक्षा नहि देब तऽ श्राप दऽ देब। ताहि पर पतिव्रता कहलखिन, हम कौआ नहि छी जे अहाँक श्रापसँ भस्म भऽ जायब। ई सुनि साधु अवाक भऽ गेलाह। जे ई स्त्री तऽ हमरोसँ बेसी सिद्ध अछि। बाबाजी तुरन्त नन्दन वन गेलाह। ओतय ओ देखलखिन जे समस्त वनमे आगि लागल छैक। खाली कुमरव्रताक कुटी पतिव्रताक प्रभुत्वसँ बाँचल छैक। बाबाजी तखन कुमरव्रतासँ कहलखिन जे अहाँ भरि जन्म कुमारि रहिके तपस्या केलहुँ, किन्तु अपन कुटीके नहि बचा सकलहुँ। अहाँक कुटी पतिव्रताक प्रभावसँ बचल। तेँ ई सिद्ध भेल जे कुमरव्रतासँ पतिव्रता पैघ होइत अछि। ई सुनि कुमरव्रताक निश्चय कुमरव्रता निश्चय केलनि जे ओहो विवाह कऽ पतिव्रता बनि जेती। भोर भेला पर जाहि पुरुषक दर्शनक हुनका सभसँ पहिने होयतनि तनिकेसँ विवाह कऽ लेती। भोर भेला पर हुनक प्रथम नजरि एक कुष्ठ रोगी पर पड़ल। ओकर शरीर कुष्ठसँ गलल जाइत छलैक। तैयो ओ निश्चयक अनुसार ओकरहि अपन स्वामी बना लेलनि। ओकरा अपन कुटीमे आनि ओकर सेवा करऽ लगली। दिन-राति स्वामीक सेवा करथि, किन्तु स्वामीक रोग बढ़ले जाइन। तेँ हमरा तीर्थ करए दिअ, स्वामी कहलखिन। ओ अपन पतिकेँ ढाकीमे लऽ माथ पर उठा विदा भेलीह। रास्तामे एकटा ऋषि सूली पर लटकल तपस्या करैत छलाह। पतिव्रता जखन अपन माथ परसँ ढाकी उतारय लगली तऽ ऋषिकेँ डाँड़मे चोट लागि गेलनि। हुनक समस्त शरीर कनकनाय लगलनि। ऋषि हुनका श्राप दऽ देलखिन, जाहि स्वामी लए तूँ ऋषिकेँ एतेक कष्ट पहुँचेलेँ से स्वामी सूर्योदयसँ पहिनहि मरि जेथुन। ई सुनि हुनका बहुत दुख भेलनि आ ओ ओही ठाम बैसि कऽ भगवान सूर्यक व्रत करय लगली। ओ पहिनहुँ ततबा तपस्या केने छली जे हुनका विधवा हेबाक संभव छल। महात्माक श्रापसँ पति मरि तऽ गेलखिन किन्तु सतीक तपस्याक प्रभावसँ ओ फेर जीबि उठलखिन आओर हुनक शरीर पूर्ण स्वस्थ भऽ गेल। एहि तरहेक सतीक कतेको महिला देखल गेल अछि जे तेँ हेतु सती सीता, सावित्री, अनसूया, बिहुला आदिक गुणगान एखनहुँ धरि होइत अछि। यदि कोनो स्त्री मोनसँ अपन पतिक सेवा करैत छथि तँ हुनका कोनो प्रकारक क्लेश नहि होइत छनि। ओ सती सीता, सावित्री जकाँ अमर बनि जाइत छथि। ई छल सतीक कथा। एतेक हमरा बूझल छल ओ अहाँ सब लगमे हम साझा केलहुँ। किछु गलतीक लेल क्षमा चाहब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।